बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। उद्योग मंत्री आ उद्योग राज्य मंत्री के आइ राति धरि में पद मुक्त निकाल गेल त काल्हि अपन मंत्री सबके फिर्ता बजाबक तमलोपाक निर्णय। अनमिन के समयावधि नहि बढ़ावक निश्चित। प्रधानमंत्री नेपाल आ बेलायती राजदूत टकनट बीच भेंटघाट आ अपन पार्टी भारत विरोधी नहि रहल माओवादी उपाध्यक्ष भट्टराई के कहब। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी तमलोपा से अलग भेल उद्योग मंत्री आ उद्योग राज्य मंत्री के पद मुक्त नहि कयल गेल त काल्हि मंत्रिमंडल में रहल अपन मंत्री सबके फिर्ता बजाबक निर्णय कयलक अछि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी केन्द्रीय कार्य समितिक सदस्य सब भातृ संस्था एवं शुभेच्छुक संस्थाक प्रमुख सबके आइ बैसल संयुक्त बैसार तमलोपा से अलग भेल उद्योग मंत्री महेन्द्र प्रसाद यादव तथा उद्योग राज्य मंत्री दान बहादुर चौधरी कुर्मी के आइ राति धरि में पद मुक्त नहि कयल गेल त काल्हि अपन मंत्री, राज्य मंत्री आ सहायक मंत्री सबके सरकार से बाहर होबाक निर्देशन देलक अछि। तमलोपाक बैसार द्वारा कयल गेल ई निर्णय के जानकारी प्रधानमंत्री के सेहो कराओल गेल तमलोपा केन्द्रीय उपाध्यक्ष बृखेश चंद्रलाल जानकारी देलनि अछि। प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल संग आइ नेपालक लेल बेलायती राजदूत जोन टकनट भेंट कयलनि अछि। प्रधानमंत्री कार्यालय सिंहदरबार में भेल भेंट में हुनका सब बीच द्विपक्षीय हित तथा नेपालक शांति प्रक्रिया आ संविधान निर्माणक विषय में विमर्श भेल छल। भेंट में राजदूत टकनट संयुक्त राष्ट्र संघ सुरक्षा परिषद सदस्य राष्ट्रक नाता सँ बेलायत अनमिनक बहिर्गमन के बाद सेहो दल सब बीचक सहमति में सहज ढंग सँ विशेष समिति मातहत माओवादी लड़ाकू सबके समायोजन आ व्यवस्थापन होबय में विश्वस्त रहल बतौने छलथि। जवाब में प्रधानमंत्री शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाव सब सकारात्मक कदम चल के तथा सरकार हद धरि लचकता के साथ प्रस्तुत हैत बतौने छलथि। ओ राजदूत टकनट के विगत के सहमति पालना करैत तथा आवश्यकता अनुसार नया सहमति कइयो क शांति प्रक्रिया के सार्थक निष्कर्ष में पहुंचाव में आश्वस्त केने छलथि। नेपाल सम्बन्धी विमर्श करक लेल विवेकानन्द फाउंडेशनक आह्वान में सम्मेलन में भाग लेबाक लेल गेल एकीकृत नेकपा माओवादीक उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई आ उप प्रधानमंत्री सुजाता कोइराला नयाँ दिल्ली में राजनैतिक भेंटवार्ता में व्यस्त छथि। भट्टराई काल्हि भारतक अर्थमंत्री प्रणब मुखर्जी, शिवशंकर मेनन आ विदेश सचिव निरूपमा राव संग भेंटघाट कयने छलथि त आइ भारतीय जनता पार्टीक नेत्री सुषमा स्वराज संग भेंटवार्ता कयलनि अछि। माओवादी आ भारत बीचक सम्बन्ध में खटास आबि रहल समय में भट्टराईक भेंटवार्ता के राजनैतिक वृत्त में महत्व के साथ देखल गेल अछि। भेंट में भट्टराई अपन पार्टी भारत विरोधी नहि रहल कहैत नया आधार में सम्बन्ध निर्माण करा उत्सुक रहल बतौलनि अछि। तहिना ओहि कार्यक्रम में भाग लेबाक लेल गेल उप प्रधानमंत्री सुजाता कोइराला आइ भोरे नेपाल डेस्क देखक लेल विदेश मंत्रालय प्रमुख सतीश मेहता संग भेंटवार्ता कयली अछि। तहिना आइए हुनका अर्थमंत्री प्रणब मुखर्जी संग भेंटवार्ता करक कार्यक्रम अछि त काल्हि विदेश मंत्री एस एम कृष्णा संग भोजन में सहभागी भ वार्ता करबाक कार्यक्रम अछि। दल सब बीच सहमति होब नहि सकला के बाद नेपाल स्थित राष्ट्रसंघीय मिशन अनमिनक म्याद नहि थपके निश्चित भेल अछि। आइ बैसल तीन दलक बैसार में दल सब अपन अपन अडान में रहला सँ सहमति बन नहि सकल अछि। बैसारक बाद माओवादी नेता नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश अन्य दल सब देश के पुनः युद्ध दिस धकेल के उधैत रहल बतौलनि अछि। शांति प्रक्रिया भंग क देश के फेर द्वंद में घुरावा कांग्रेस एमाले सक्रिय रहल प्रकाशक आरोप छल। आजुक बैसार में माओवादी अनमिन के ठाम में वैकल्पिक संयंत्र खड़ा कर प्रस्ताव केने छल। माओवादी पछिल्ला शांति समझौता के पुनर्व्याख्या कर सेहो मांग कयलक अछि। माओवादी नेपाली सेना के सेहो अनुगमन में राखक के शर्त आगू घुसकौलक अछि। महिला सभासद सब my के नाम से नागरिकता वितरण प्रक्रिया सहज बनावा सरकार संग मांग कैलक अछि। अंतरिम संविधान में बाबू सलाह my के नाम से सेहो नागरिकता देव के स्पष्ट प्रावधान हुई तो कार्यान्वयन में समस्या देखल गेल कहे तत्काल निर्देशिका बनावक लागू कर ओ सब मांग कैलक अछि। व्यवस्थापिका संसद महिला सभासद समूह सिंहदरबार में आयोजना केने अंतर्क्रिया में महिला सभासद सब my के नाम से नागरिकता देव के प्रावधान कार्यान्वयन नहीं भेला से हजारों नागरिक राज्य विहीन भेल कहे तत्काल सहज बनावा आग्रह कैलक अछि। नेपाली महिला संग विवाह केने विदेशी नागरिक अंगीकृत नागरिकता प्राप्त कर 74 गोटे निवेदन दैतो प्रक्रिया नहीं पहुंचला के कारण ओहि प्रकार से नागरिकता प्रदान कर नहीं सक के ओ बतौलनि अछि। ककस के संयोजक उषा कला राय my के नाम से नागरिकता पाव के संवैधानिक व्यवस्था कार्यान्वयन नहीं हैत त संसद में रहल सब महिला सभासद एहि के विरुद्ध में उतर बाध्य हैत बतौलनि अछि। जनकपुरक वार्ड नंबर 3 में बीतल राति चोर सब एकटा कटघेरा से करीब 15,000 मोल बराबर के सर सामान चोरी कैलक अछि। वार्ड नंबर 3 में अवस्थित देवान पोखरि के भीड़ पर रहल शत्रुघ्न भगत के पानक कटघेरा में चोरी भेल अछि। बीतल राति करीब 1 बजे आयल चोर सब भगत के पानक दोकान से सीडीएमए फोन सेट एक थान दोकानक सामान सब तथा नगद का करीब 15-20 हजार बराबर के सर सामान चोरी कर लगेल पीड़ित भगत के उद्धृत करैत पुलिस जनलक अछि। घटनास्थल से चोर सब ताला तोड़ लेल प्रयोग केने एक थान लोहा के रड आ एक थान चोरक पंजा बरामद भेल पुलिस जनलक अछि। व्यवस्थापिका संसद के सार्वजनिक लेखा समिति voice over internet protocol VoIP संचालन संबंधी कानूनी व्यवस्था बारे जानकारी करावा संचार मंत्रालय, गृह मंत्रालय आ दूर संचार प्राधिकरण के निर्देशन देलक अछि। संसद सचिवालय सिंहदरबार में आई बैसल समितिक बैसार सँ VoIP call bypass संबंध में अध्ययन अनुसंधानक लेल कानूनी प्रावधान सहित आगामी 29 गते सरोकार वाला सब संग विमर्श करबाक निर्णय केने समिति सभापति रामकृष्ण यादव जानकारी देलनि अछि। गैर कानूनी ढंग सँ VoIP संचालन क राजस्व नहीं तिर्ने कहैत लेखा समिति एहि विषय में छानबीन शुरू कैलक अछि। समिति में उपस्थित दूरसंचार प्राधिकरण के अध्यक्ष भेषराज शर्मा निर्धारण भेल नीति भीतरे रहि प्राधिकरण सेवा अनुमति प्रदान केने जानकारी देलनि अछि। गृह मंत्रालय के सह सचिव जय मुकुंद खनाल VoIP सेवा से अपराध के संगठित बन सहयोग पहुंचला से एहि के नियमन जरूरी रहल बतौलनि अछि। ओ दूरसंचार के सिम कार्ड वितरण में समेत नियंत्रण आ व्यवस्थापन के अभाव से अपराध बढ़ि रहल उल्लेख करैत एहि के नियंत्रण करऽ पड़त बतौलनि अछि। नेपाल पुलिसक वरिष्ठ प्रहरी उपरीक्षक राजेंद्र सिंह भंडारी प्रत्येक दिन 18 करोड़ मिनट में से गैर कानूनी ढंग से 8 करोड़ VoIP मार्फत कॉल बाईपास कैल जा रहल जानकारी देलनि अछि। एहन गैर कानूनी कार्य में संलग्न 33 गोटे के कार्रवाई प्रक्रिया जारी रहल में से 9 गोटे बांग्लादेशी नागरिक रहल ओ जानकारी करौलनि अछि। अखन धरि नेपाल में नेपाल दूरसंचार company limited, united telecom limited, spice Nepal प्रणाली आ STM telecom संचार प्रणाली VoIP सहितक सेवा प्रदान के लेल लाइसेंस पाउने अछि। संविधान सभा में प्रतिनिधित्व केनिहार छोट दल सब नया संविधान में देश के कार्यकारी प्रमुख प्रत्यक्ष निर्वाचित होवे में जोर देलक अछि। सिंहदरबार में आई भिनसर बैसल 28 दलक बैसार में शासन प्रणालीक विषय में धारणा रखैत छोट दल सब ई बतौलक अछि। बैसारक बाद नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल अधिकांश छोट दल सब देश के कार्यकारी प्रमुख प्रत्यक्ष निर्वाचित होवे के चाही बतौने जानकारी देलनि अछि। अहिना एकीकृत नेकपा माओवादी के उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश एखनुक शासन व्यवस्था सँ अलग होबय पड़त बतौलनि अछि। समाजवादी प्रजातांत्रिक जनता पार्टी के अध्यक्ष एवं कानून मंत्री प्रेम बहादुर सिंह छोट दल सब नया संविधान में मिश्रित निर्वाचन प्रणाली व्यवस्था होबय के पक्ष में रहल जानकारी देलनि अछि। बैसार में 3% मत लावला पार्टी राष्ट्रीय पार्टी होबय पावा के या नहीं पावा के विषय में सेहो विमर्श भेल छल। उच्च स्तरीय राजनैतिक कार्यदल निष्कर्ष लगाव नहीं सकल 83 बुंदा में से आइसर राज्य के शासकीय स्वरूप निर्धारण समिति के प्रतिवेदन अंतर्गत के निर्वाचन प्रणाली आ शासकीय स्वरूप के विषय में 28 दल विमर्श शुरू कैलक अछि। छोट दल सब धारणा रखला के बाद काल्हि सँ पैघ दल सभक अपन धारणा राखऽ के काम शुरू हैत। राजधानी में जारी महिला राष्ट्रीय 2020 क्रिकेट प्रतियोगिता अंतर्गत आई के खेल में क्षेत्र नंबर 5 नेपालगंज क्षेत्र नंबर 6 बैटरी के 35 रन से पराजित कैलक अछि। 94 रनक सामान्य योगफल बनाउने नेपालगंज दिस सँ सीता राणा मगर 36 तथा मनीषा रावल 42 रनक योगदान देने छलीह। 94 रनक लक्ष्य पार कर लेल मैदान पर उतरल बैटरी निर्धारित 20 ओवर में 7 विकेट में मात्र 59 रन बनौला के बाद नेपालगंज जीत हासिल कैलक अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 15 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। उद्योग मंत्री आ उद्योग राज्य मंत्री के आइ राति धरि में पदमुक्त निकाल गेल त काल्हि अपन मंत्री सबके फिर्ता बजाबाक तमलोपाक निर्णय। अनमिन के समयावधि नहि बढ़ाबाक निश्चित। प्रधानमंत्री नेपाल आ बेलायती राजदूत टकनट बीच भेंटघाट। अपन पार्टी भारत विरोधी नहि रहल माओवादी उपाध्यक्ष भट्टराई के कहब। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लग उपस्थित हैब। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।